जय मिथिला। टिंकू झा, एखन हम एलहुँ हेँ ललित भैयाके जे 10 साल के बाद, 10 साल के बाद ई सब छै गाँव एलथि हे आ गाँव एलाके बाद नेपाल गेला, सासुर, सासुरसँ फेर पुनः एला है दहेज लऽ कऽ बुढ़ारीमे। हैया छै, देखियौ आब दहेजमे की मिललनि हेँ सेहो देखबै छी। आउ, आओर दहेजमे जे मिललनि हेँ भैयाके, ई सब देखा रहल छी। देखियौ, दहेजमे मिललनि हेँ सीमेंट, बाउल, गिट्टी ना भैया। देखियौ, मिथिलामे आत्मनिर्भर बननाइ जे छै, रोजी रोटी, देखियौ एक आदमीसँ कए आदमीके रोजगार दै छथिन। आयौ, की नाम अछि अहाँके यौ? त्रिभुवन पासवान। देखियौ, त्रिभुवन पासवान जी छथि जे राजमिस्त्री छथि आओर ठिकेदारी करै छथि छोट छिन। केओ जे बाहर भीतर जाइ छै, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास, 10-5 हजारके नौकरी करऽ, हुनका ई रोजी रोटी सेहो दै छथिन। यौ त्रिभुवन जी, देखियौ मकान ई बना रहल छथि जाहिमे वास्तु दोषो ई जानै छथिन ने यौ? आँय, आ ई इंजीनियर एहन छथि कि अपने आप जमीन देख कऽ नक्शा बना कऽ घर बनबै छथिन। आँय यौ? हँ यौ। कए आदमीके रोजगार दै छियै अहाँ? अखन तऽ हमरामे 4 आदमी छथि। हँ। बादमे आरो आदमी बढ़ि सकै छथि। बढ़ि सकै छथि। ललित भैयाके दहेजमे जे मिललनि हेँ तैँ मकान बना रहल छियै ओहीके या बाउल तऽ सएह छै? बाउल, सीमेंट, ईंटा, गिट्टी। सपोर्ट मे भी। अहाँ सब कथी पार्टी लै लेल आयल छियै भैया? पार्टी देथिन। हे भैया, दिल्ली से एलथि हँ पार्टी लै हिनका लेल। देखो यौ ले मकान बना रहल छथि। मकान बना रहल छथि। ललित के कहऽ के मतलब, ललित के सासुर में बड मानदान होइ छै। हँ। कहऽ के मतलब तें से ने भेलै। गेलै। हम गाना के मान रखने छियै, हमरे से ई गाना चलै छै। अहाँ सब? हँ। हमरा सासुरमे बड़ा मानदान होइया। कनि 2 लाइन गाइबो के सुना दियौ ने। एखन बिसरा गेल। अरे ओनाही कहियौ ने। कहि दियौ। ललित के बुझल हेतै। लाइव चलि रहल छै। हँ। लाइव टेलीकास्ट चलि रहल छै, कहियौ। देखियौ, मिथिलामे आओर भैयाके औरो किछु मिललनि हेँ दहेजमे से नहि हँ। देखेलथि हेँ। नहि यौ भैया, अबियौ ने। नेपालक एहन लकड़ी सुन्दर छै, मिथिला धाम भेटल, कहाँ पायब चौखट, दोसर धाम? केवाड़। कहियौ, कहियौ। आँ? खिड़की सब भेटलनि हँ। देखियौ, ई भैयाके मिललनि हेँ चौकठ, केवाड़, खिड़की। देखियौ, प्योर नेपाली। शीशम के। कते? हँ, शीशम। हँ। हे भैया, शीशम अछि कि सखुआ? शीशम, शीशम। सखुआ नहि आबऽ दै छै। आँ? सखुआ नहि आबऽ दै छै। देखियौ। शीशो जकरा कहै छियै अपने सब। बेंगलौर रहै छथि आओर जे प्रवासी मैथिल छथि ओ काफी दिनके बाद अबै छथि तऽ घर दुआर हुनका सबसँ पहिले टूटल रहै छनि। आ अहाँ पहिले आउ, घर बनाउ, 1.5-2 महीना रहू, तकर बाद अहाँके रहऽ लायक घर हैत। देखियौ, शुभकामना सब आदमीके। ए भागि गेलियै? अरे पूजा तऽ करबे करबै ने। ललित भैयाके दहेजमे मिललनि हेँ से अहाँ किया नहि बजै छियै? भेटलनि हँ तऽ जरूर है। आ किछु खर्चा पानी नहि केलखिन? ओतऽ से सम्मा देलनि हँ, जाबे तक ओ सास ससुर जीबै छथि ताबे तक भरने रहथिन हिनका। देबे तऽ देथिन ने। हाय भैया। ताहि दुआरे तऽ घर बनबै छियै, एहिमे जगह नहि छै ने। सास ससुर देथिन तहन घर बनेथिन। बजै कते हँ, होशियार ताहिमे आदमी राखऽ है। के लेल सामान सब। सामान राखऽ लेल मतलब जगह। देखियौ, पहिले ई घर छलनि हँ, ई भरि देने छथिन साउस ससुर। स्पेशल कहलखिन अहाँ घर जगह नहि बनाउ। छलैया, जगह नहि छलै तऽ ई बनै छै, आब एहिमे रखेतै। आबैमे। नेपाल ब्रांड है, नेपाल ब्रांड। तहन तऽ सब हल्ला करते, हमरो सासुर नेपाले हुए। सबके किस्मत ओहन हेतै तहन ने। तहन तऽ भऽ गेलै ने, तहन विदेश नेपाल के जाते हैं। लड़की सबके भाग जगलै। आँय? भाग जगलै नेपाल के लड़की। भाग जगलै। नहि, विदेश, विदेश में भेनाइ कठिन बात छै, हैं? नहि, मेन छै ने, मतलब उम्हर शादी करऽ से अहाँके कनि जानकी मंदिर के दर्शन भऽ गेल। आ कहऽ के लेल इहो भऽ गेलै कि विदेश के भ्रमण कऽ कऽ एलहुँ। घुमि गेलहुँ। आदमी विदेश के भ्रमण करऽ के लेल कते प्रयोजन कते करऽ वीजा पड़ै छै, लगबैया, वीजा लगबैया। वीजा आओर पासपोर्ट नहि छै बनबऽ वीजा। पड़ै छै। एतऽ एनाही सुविधा छै। बिना पासपोर्ट के। बिना बिना पासपोर्ट। पासपोर्ट के। नहि। 24 आवर। कखनो जा सकै छी। लकड़ी वाला ट्रेनो मिलत नेपालमे, चलै छै भैया? नहि, आब इंडिया सरकार देलकै अहाँके मेट्रो जकाँ ट्रेन कि अहाँके कोनो स्टेशन आबऽ से पहिले सूचित खबर करत कि आब हम एहि स्टेशन पर आबि गेल। आबि रहल छी। दरवाजा खुलैया अहाँके। खड़ा भऽ जाउ पतो गेट नहि ने पर। रहै छै सही चल। अइयो ई हमर जेठ भाय, हमर सबके गुरु सेहो छथि बचपनके। आओर भैया, ई हँसी मजाक होइ छलै एहि वीडियोमे। देखियौ, घर बना रहल छथि। हमहूँ सब एलहुँ हेँ एतऽ भैयाके घर आओर देखियौ, राजमिस्त्री सब अपन व्यस्त छथि, बना रहल छथि सुन्दर सुन्दर। देख लियौ। सबसँ बड़का ओ देखियौ सूप, जाहिमे नजर गुजर जे लगै छै। मिथिलामे मन जाय तऽ खाक भऽ जाइ छै। देखियौ। देखैत देरी। ई सूप छै। आयो जूतो पुरान। जूता देने छलखिन, खसा देलकै केओ। लगा फेर। लगने छल जूता। नजरिया नहि लागे। देख लियौ, देखा दै छी, नजरिया नहि लागे। नजरिया। हँ, ई भेल नजरिया। मिथिलामे ई नजरियाके बहुत महत्व अछि ने भैया? तोहर नाम की छौ बौआ? नरेश कुमार। नरेश कुमार। देखियौ, रोजी रोटी ई नरेश कुमार जी छै अहाँके यौ। आ पार्टी खा कऽ दिल्लीवला सब देखियौ भाई केहन छथिन। गाँवके आदमी जे एलथि हे दिल्लीसँ पार्टी लै ले, ललित भैया घर बनबै छथि आ भागि गेलथि। एहिके साथ किछु नया फेर लऽ कऽ आयब, तब तकके लेल जय मिथिला।